गोदी ओ दिले बा हमरे बा, ओ हमरे राजा के एके गोदी ओ दिले बा हमरे बा। आहा, बढ़िया से सही सब। आगे बगी पर सैया के दिल आ दिल खोजने घुरे छै। हां, या त हमरा दोसरे बात आ तू तेसरे बात त करत छै ना। हां गे गे माटी धाम गे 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 जे तू यहाँ किया तू डाली में पिछला लेने छी? कैला मारे छौ माई के? ई बदर खसुआ हट कर खाली हमरे पर लागल रही, हमरे पर लागल रही। हम कथी कलियो? हैं? गे मगी गे गे, आई बेटी के घर देखी आई रहलो लड़का वाला देखी जा। हां, आ तब जे तू ये लाली लिपस्टिक लगा लेली, गाल पर कथी ला लाली लगा लेली रे? आंख भों के केना कऽ लेली? देखी ता। बदर खसुआ, लड़की के आबे देखला बेटी के त बेटी से पहले हमरा देखते ना। कोई कुटुम के चाय पानी हम ना पिया, बदर खसुआ तू जब पिया ना। हैं? लड़की के तो बाद में देखते, छौरी के सबसे पहले हमरा देखते कुटुम सब। ओ भाई गे गे, अपना बेटी के बियाह ला सोचै छी कि तू अपना बियाह ला सोचै ओ छी? बाबू। हाँ। हां, तू सब कैला तोरा के के की कहतो गे लड़का वाला? हमर बियाह के लगा तू दुनू कैला मरे छ? हमर नहीं करे के आ। मुँह त केने भऽ गेलै यार। तू जे यहाँ बैसल छी, हम तैयारी करबी कि नहि? कोन तैयारी करिए? लड़का वाला एतै तऽ के तकर बाद हबर हबर करे लागि। साड़ी पहिर लिअ। गे फराक की भेलो? जा जा जा, उठा उठा, जा जा, आधा पेट अगर देखाइ के हे बाप रे। हाय, की भऽ गेलै? फैशन के देखै जमाना छी, है, नया युग है, मॉडल के जमाना है। के तो देखाइ है तोरे। छोड़। बढ़िया, मार मार बोले तो मार तो हमरे हमरे मार सब कथी हमें छोड़े मार। धोखा के धम दूसरी भेल जाइए। हाँ, और पेटी के लकड़ी बना देने ओकरा खिएतै खिएतै से नहि। हम ओकरा मना केने छियै की? हैं? बाबू, ओकरा राति खाना को- खाना कथी कथी दै? हम डाइट करै छी ताहि दुआरे नहि खाइ छी बेसी खाना, बुझलौ ने? या या चुनालाल बाबू छियै। हाँ। नमस्कार नमस्कार सरकार। हुआ ओया कुता ओया का उता बोझियो बोझियो। आजा आजा, ओतऽ रह जा साइकिल बाहर। हां हां, या बगा तो देख लाओ हां तो देख। समझी, नमस्कार। नमस्कार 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 समझी। हे हे, उनका किया गोले हमरा नो अथी करने है। बोझियो। स्वामी हुने के समझी से हमरा। मारे मारे सजा। समझी। आइयो आइयो। ए कथी ले यहाँ तमसाए बड़ी तमसाए के की दिक्कत भेलै? नहीं सरकार, हम आइ तमसाइ कहाँ छियै? हम तमसाइ नहि छियै। अरे दिल से दिल मिलते तखने ना भात गिल होतै। आँय? जा भात गिल भऽ जेतै तऽ फेर खेनाइ केना हेतै? ओ तऽ हमर गिल्ला भऽ गेलै, नीके नहि बेटा लागतै हमर खाइमे। खा जाय गिल्लो आ भात खा जाय। किलो खा जाइ छियै। ओह, किलो भात खा हाँ, जाइ। रोज एकटा छिटका। की भऽ गेलै ओहिमे हेतै तऽ 1 लीटर दूध मिला दैके है आ चीनी मिला के तस्मैये बना देबै। आओर सब आबै आबै मे दिक्कत नहि ने भेलै कोनो तरहके? एक बेर खाली रास्ता में जे ठेस लागि जाइ छलै हमरा बेटा के। हाँ। बुझलियै, मुँहे भरे खसि पड़लै, बुझलियै, नाक बैठ गेलै कनि हमरा बेटा के, बुझलहुँ? हाँ ना। रास्ता एते खेसा किया रखने छै यहाँ? ए हे हे, दुखाइ छै, दुखाइ छै, दुखाइ दुखाइ छै तऽ आयो। ओ तऽ सुना दे। समझी, पानी पी ले की ना? अरे यहाँ गई। गिलास में न लैथियै, गिलास में न लैथियै। बुझियौ बुझियौ। चल। पानी नहीं पिएबै तऽ समझ। बस करही। तोर सास कते नीक विचार है तऽ आँय? तऽ बढ़िया विचार छै, मजाक केने छलै बाप मजाक। जल्दी बजबो ने। आ समझी, हाँ। जहाँ तक बात जे है ई छै कि अहाँ के पास में जे एलहुँ हन हाँ। देखा सुनी करऽ ले हाँ। तऽ लड़की के पहिले मंगा दियौ हाँ। आ हम सब देख लेबै आ बस रिश्ता फाइनल कऽ देबै। हेबे करतै, हेबे करतै। अरे लड़किए देखाइए देब अहाँके। ए हम चाहै छी कि चट मंगनी पट बिया। हाँ, किया नहि, किया नहि। कोनो तरहके दिक्कत पानी नहि। नहीं पिलिए, बीड़ी पीबै, सिगरेट? पुछियौ, अहाँ प्यार से पिया लेबै तऽ केना नहि पीबै? अरे ओ तू अकेला है। बुझियौ, खाली बड़ नीक है विचार, लेकिन अहाँके कनिया के बड़ नीक विचार। की कहै छी अहाँ सरकार? पीबै? की अहाँ कहै पीबै? छी? हम नहि पियै बहु छी। भेल हमर धाकड़ी बेटा के- हम छी साला के लकड़ी। अरे खसुआ। हमरा एकरा में तखनो आ तेनाहिते बाबू हमर भेलै बकरी आ बेटा भऽ गेलै ढाकरी, बुझलियै? अपने तऽ ठीक छी ना। हट दही हमरा बेटा के हाथ पीला कऽ दियौ, बुझलियै? आ हमरा हाथ लाल कऽ दियौ। देखियौ देखियौ केना। हाँ। अरे एहिमे तऽ हम अहाँ तऽ किछु कऽ नहि सकै छी, एहिमे तऽ लड़के लड़की के जे पसन्द हेतै से हेतै। की? हाँ। जल्दी बजा मंगाओ लड़की। देखियौ हम अहाँ पसन्द कऽ के बेटा के या बेटी के बियाह करवा देबै। ओहिसँ नहि कहाँ गेलहुँ ये? हाँ, की भेल, की कहै छी? सकरी वाली पूरा जे पूछे के होतो से पूछी है, बात कहलहुँ। नहीं कहे बाबू के हम करा नहीं देला। नहीं हम हाँ। साइड में बतियेबै। बस बस कहलहुँ की कहू ना? दाइ के कहियौ आबै लए चाही चाहियो नहि एतै। अच्छा ठीक है, अहाँ चलू, हम बच्चा। हाँ ये देखी कि ना जे बात पूछे के होतो खाली यार का पूछी है। जल्दी लाओ। से बाबू तोरा ए समय नहीं लगेबै, हाँ हाँ। समय नहीं लगे, जल्दी आनू। की भेल समझी? आबै हे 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 बड़ अहाँ शौकीन छियै नहि सिगरेट सबके। देखियौ देखियौ ई गलत बात, गलत बात। देखियौ डाक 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 पकड़ियौ पकड़ियौ, पानि पहिले पकड़ि लिअ। हाँ जल्द से पहिले स्वागत हेतै। अति उत्तम अति उत्तम। इएह अहाँके बचिया भेल? इएह हमर बचिया भेल। ए भऽ गेलै दाइ, भऽ गेलै। हम बहुत सुन्दर बहुत सुन्दर। ए बेचारी तऽ बुझियौ साक्षात लक्ष्मी छथिन, साक्षात लक्ष्मी। आ अहाँके जे बहु है साक्षात दुर्गा बुझियौ। साक्षात दुर्गा। हिया हिया चाय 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 चलावा, चाय चलावा, चाय चलावा, चाय पकड़ू। आलू आलू बौआ आलू। बाबू तो पिला ना। नहीं बस नहीं आलू। आ कनी अपने सरकार एहि कात भऽ जैतियै लड़का लड़की के। किया नहीं किया नहीं, कोई बात नहीं कोई बात नहीं। हाँ समय समय। हाँ हाँ। कहली यहाँ के पोता भेल? है है के बात कहै छी, ई हमर बेटा भेल। सबसे जेठ लड़का यह भेलै। तीन भाई के भैया। मिलैया मुँह मिलैया दुनू श्यामला श्यामला छी। हाँ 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 हाँ। पूरा जे है बाबुए पर गेलै हन, बुझलियै? क्या गो लड़का भेल अपने के? तीन गो भऽ गेलै, बुझलियै? तीन गो। तीन गो मतलब और दुनू के भऽ गेलै बियाह शादी? दुनू बेटा के बियाह शादी कऽ लेली? दुनू के भऽ गेलै, एके गो इएह कुमार बचल है। ई छोट भेलखिन नहि? हाँ हाँ हाँ। अच्छा कोई बात। ई हमर बचिया भेल। देख देखै छियै माइए पर सीख लिख मुँह का माइए पर। बुच्ची की नाम भेल अपने के? कॉफी कुमारी। कॉफी कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? सुनालाल जी। सुनालाल जी। आ दादाजी के? सब का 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 कथा जी। अच्छा भाई कते पढ़ल लिखल छियै? देखियौ देखियौ सरकार अहाँके बीए पास कऽ कऽ मैट्रिक में नाम लिखेलक हन, बुझलहुँ? पढ़ाइ लिखाइ में मौकी के ई छोरी के में फड़ा फाटल छोरी के आवाज ना बदला थोड़ा लोक देलिए कहियो नहीं बाबू दगल दगल छोड़ के एक बेर चुनेलाल जी के शूटिंग पर मस्ती मजाक चल रहा है। दू गानी तैर लेना कान में दू चाटा फड़ा फाटल छी। मैं खाली मैं खाली आई के बाद जाकर कहते लड़का लड़की के दुनू को सब उनके दुनू को बतिया दियो समय सब दिन अहाँ अहाँ जो एक मुठा बीड़ी में कल हम आदमी खाली आराम पर छी मार देते ना एकरा कहू कि दुनू आदमी के बात छोड़ दियो आ एना ना नहीं एकरा दुनू के तो बतिया दियो हम सब कल बीच में टांग आ रही है। हां आ अहाँ एक मुठा बीड़ी दियो सरकार आइन दियो और अपना तो मुझे चली मुझे रहते पंखा तर में एकरा लग मार चलि जेबै आब ई चलि जेतै अहाँके एकरा से बात छै देखेंगे क्या कैसे है फोकस है कि नहीं है और फोकस है कि नहीं है वहाँ पर नहीं है। आइ केहन के एकरा बाद में बड बड मारै जे छौरी जे एतै इम्हर सँ ई पुछतै हे हमरा बेटी के के मारै गे मौगी कहाँ गेली गई कहाँ गेली गे मार मार चलि गेल ओ देखतै ई दुनू रहतै लटे पटे कहै कि ई तो साला और खेला छै आय हाय एकरा मार पीट के दूध निकालिए दुनू के मार पीट के तऽ भागा दी बुझिए तऽ एहने ने कुटुम होइ छै। बाबू छौरी के फराक फाटल छै देखे के छै बाबू फैशन ई फैशन छै बात नहीं बात एहन बात नहीं मार खा गेलै सुनही न यौ हम तखन जे हम कहै छलियौ कि नीक कपड़ा पहिरा देती। अरे नीक है कपड़ा कोनो खराब है की नीक है के डिजाइन के कोनो आइ काल्हि के आ कोनो बात नहीं कोनो बात नहीं बौआ डिजाइन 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 है फैशन के हाँ, नहीं हम बुझे। बुझलियै फाटल छै नहीं नहीं फाटल नहि छै ए, अपन नाक के फल कले से ककरो कहबे नहि करे हमर कपड़ा जा जा फाटल। जा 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 एहन बात नहीं एहन बात नहीं बाजियौ एहन बात नहीं बाजियौ समझी आँय, कहलहुँ अहाँके बेटी बुझियौ पसन्द आबि गेलै हमरा अहाँके पसन्द आयल? हाँ पूरा पसन्द आबि गेलै हाँ रिश्ता बढ़िआँ तऽ है, फाइनल कऽ दियौ आ रिश्ता एकदम फाइनल है सरकार जना जते रुपैआ दऽ कऽ अहाँके छेकै के या हमरा बेटी के ओते अहाँ छेक सकै छी। छेकेबे करतै छेकेबे करतै पहिले हमरा बेटा के जे है दिल खोलि कऽ बतिया दियौ एक दोसर से की देखी ना दूल्हा के माछ लगे है कथी ई लड़का के नाक लगे है चेंगा माछ जिका कोई बात नहीं की करबही बाद में कहीं फेर ठीक कते भऽ मोटके देखले छियै ठीक है ठीक है जा के बूढ़ है दुनिया में भांति भांति के लोग होइ छै कोई बच्चा जे माय पर गेल कोई लड़का जे है बाप पर गेल कोई दादा पर चलि गेल हाँ। कोई मौसा पर चलि गेल आ कोई परदादो बाबू आबू हे है बाबू हे तऽ ई की लिखने छै अरे हमर नाम के छै कुछो लिखने है तोरा अकेले में बतिया के हौ हँ बतियेबै अकेले में दुनू आदमी बतिया ले बुझली हँ जे तोरा डिसीजन करे के हौ कियाकि जिनकी निमा है तो एकरे संगे ना आँय की समझी सही बेटा बात सही। कहै छियै अरे लड़का लड़की के दिल मिलल रहते तब ना बियाह के बाद हाँ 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 दोनों आदमी एक दूसरे के दिल के बात दिल समझ में लेते रहता है, अहाँके सही हाँ अपना सब हटि जाइ छी हटि जाइ छी अपने जे है एक मुठ्ठा बीड़ी लबै ला जे चौक पर जा बुझलियै एक मुठ्ठा बीड़ी। हाँ हाँ अच्छा सरकार हम अखन के चलाउ आ चौक पर पाँच सए लगवा दे पानो लऽ लेबै अच्छा अच्छा हम चलै छी तऽ चलै छी जल्दी जाओ बौआ हँ बाबू दुनू आदमी बतिया ठीक बतिया है, ठीक है, जे बतिया। मन है से तू जाय बतिया है ना पूरा बात पूछ लेबै समझिनी हाँ समझ सब आदमी तऽ अपन अपन जगह पर चलि गेलै हाँ अपना आदमी जे है बैठुले बैठुले नहीं खड़ा रहि गेलै चलू ना घर में ठंडा हवा खाइ छी तऽ चलू ने कखनी अहाँके मना केली हँ बाप रे चलू ने आउ ने। बुझियौ किस्मत टांग उठा देलक हमरा के तो चलू ठंडा लै छी भाई उघाड़िए ने थोड़ा से किया देखेंगे ना अरे एतऽ कथी छै यह तो फोकस है तब ने देखेंगे अच्छा है कि क्या दिमाग उमाग ठीक है अहाँके कथी दिमाग के क्या बात है कुंवर लड़की के फोकस होइ छै माथा उठैया कि नहि वो करना नहीं होता है सब क्या होता है अच्छा ककरो से टरमो है आठमा क्लास में रहे एगो लड़का रहे कहली छै नहि पहले छल पहिले छलै मगर आप छोड़ छाड़ हाँ तो गाछो वृक्ष में घूमते होंगे अरे गाछी में किया पता तोड़ जेबै वो कते के लै छै लोबर तऽ आधा समय चलि जाइ छै बतियाइत ततियाइत हमर छोड़ू अपन बताउ अहाँ बड़ पूछै छी एकर मतलब अहाँ गाछ वृक्ष में गेल छियै हम हम नहीं है अच्छा हम नहीं है पूछनाइ तऽ फर्ज है ना अच्छा यानी कि अहाँ बड़ धोल धाल अहाँ बड़ खराब हाँ मोबाइल नंबर तो रखते होंगे फेसबुक वाला सब हम फेसबुक चलाते हैं तो उन्हें सबके नंबर है खाली लड़के फ्रेंड है उसमें खाली लड़के हैं तो बड़ तेज है यार तेज है ना जखन ते लड़के के खाली नंबर रखे है तखन तेज है ना अरे वही तो बात है हमारे इतना तेज कोई हो भी नहीं सकता अभी नहीं तो हम तो भाई बहुते भाई पटाई है यार अरे पटाए नहीं दोस्त है सब तो दोस्त हुआ तो बिहान हो गया तो हमरा आता है आप लोग लड़की में दोस्त अरे फ्रेंड है बॉयफ्रेंड है अहाँके फर्क नहीं बुझाइया हाँ वो तो लाइन मारता होगा जरूर अरे लाइन मारते लेकिन हम लाइन काटि दै छियै ना कैसे काटिएगा कखनो मन बढ़ा जाता है ओ I love you के हम जवाब नहीं दै छियै तो ना हुआ I love to to कैसे बोल देता हो लेकिन हम नहीं जवाब दै छियै वो जवाब नहीं देते जखन ते फेसबुक से गप होता होगा तखन ते तो पूरा बात पूछ लेता होगा कुछो नहीं और सब क्या करते हैं बकरी चराने जाइएगा चराने के लिए? ये बात करते हैं, बकरी दाम पूछते हैं, पढ़ाई में और क्या करते हैं? वो पढ़ाई में और क्या हाँ। करते हैं? कहे थे तभी सुने नहीं थे। तो 8वीं तक पढ़े हैं। कान का दुकान आपका कहाँ था? हम तो भैया मैट्रिक करके हाँ। तो भैया इंटर के परीक्षा। अच्छा, मैट्रिक करके इंटर के परीक्षा। हाँ। सही तो है। आरी बारी में। आरी बारी में? हाँ। और ये कौन पढ़ाए? स्कूल के नाम है। अभी तक आरी बारी में पढ़ रहे हैं? हाँ, आखिर ध्यान रखी है। आपका दांत लगता है कि झड़ गया है क्या? गिर गए तो झड़ गया। ऐसा कर दो, ऐसे छेद हो गया। ऐसे ऐसे करे। छी, कितना गंदा है आपका दांत। एक टा खिड़की खुला हुआ। खिड़की खोलने के कोनो अति नहीं है। छी। मगर आप बड़ी सुंदर लगती हैं। हम सुंदर लगते हैं? ए खूब। लेकिन आप एक नंबर का छुछुंदर लगते हैं। छी। मुँह से बात। चलिए करिएगा शादी। एक बात बताइए। हाँ। अभी आप हमको देखने ना आए हैं क्या? कि आपकी पत्नी अब हो गए? एक मिनट हो गए, आप कह दिए तो हो गए, इसलिए उल्टा सीधा सवाल पूछ रहे हैं। हो गए, हंसी आ रही, हंसी आ रही है आपको, हंसी आ रही, हंसी आ रही है आपको, हंसी आ रही है। ऐसा बात पूछ लिए तो अरे ऐसा ऐसा बात पूछते हैं, ऐसा ऐसा बात पूछते हैं। हां, खोखा है कि नहीं, पेट में लड़का से खराब है कि नहीं है? अरे जो बात करने वो कर लेना। जा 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 के बाल के बाल के के लड़का के कतना मारे छ? कतना मारी बकुआ? अकरा से तोरा बियाह हेता तब तू एकरा मारे छ की भेलै? उल्टा सीधा। हां, के पूछ देलकौ एहन कोन बात के? हां, कोई तो लाज लगा के तर बात पूछल गए से माई के कहबे वो बात। हो जो हो जो एने काम कर, हमरा कोई मैं काम करोगे तोहर, मैं काम करू, मैं नहीं होवा त या अच्छा छले। हां, जे कहां गेला गे मम्मी? हमरा बुझा घर में तो नहीं गेला। गे सकरी बानी जा घर में की करे गई एने का। हां, उल्टा सीधा बात ही करके पूछे से कथी छै हम? अरे उल्टा बात पूछेगा नहीं। हां, करा पूछता है? कोनो घर करने से पहले जो है कोनो बात के तहकीकात होना चाहिए। माये हमरा की कहै छलैया? आपका पेट में खोखा छै कि नहीं है? बुझिए इनको बात भुलाय की भ गेलै? बाची के रिश्ता फाइनल भ गेलै? नहीं भेलै फाइनल। एहन लड़का से बियाह नहीं करबे। नाक लगाय चेंगा माछ सबके, आज थूक लगाय बंदर सबके, एकरा संसार के। अपना दो आदमी के रिश्ता फाइनल है ना? चाहे हाय कथी कथी जब बाप के हम खड़ा दे ओकर बेटा के हलो यौ समझी बाप चल की भेलै? कहिया कहिया के बियाह रहलै? कहिया के? हमरा आब नहीं करवाबै के अपना बेटी के अहाँ बेटा से बियाह। जा जा नहीं दे बाबू। जा जा बेटा जे है जुआ कुमार रह जेतै। भने कुमार साथे भने बसु जता महक जाय अहाँ के बेटा हमरा ओइ ए लक्ष्मी पुछली कथी पुछली तू ई सब इनका बोला ले। करिए नहीं जब चेक करी गाड़ी लावी दुआरे खोगत कर। चल छुआ चल भरे गेलै। निकलू हां, निकलू ओतऽ से। भरे गेलै का? चल जा चल कुमार खिले नहीं पूरा या या कुमार खिले नहीं तो या चल ना कहीं के कथी उठाया त के उठाले ना? ओ चल बट ना गम बात बोल चल खाने का बियाह भागल त बाप रे बाप, हम कहलिए एकर बहु भऽ जैतै आ संगे जे समझिए साथ खाइत हमरा भऽ जाय। समाज है पानि फेर देलक सब बात पर, पानि फेर देलक।